देख लियौ, अहाँ सबके चहीता कलाकार ढोरबा आओर चूना लाल के की गति भऽ रहल छै। बेचारा चूना लाल के बुझाइ छै पोलियो वाला बीमारी शुरू भऽ गेलै हन आ ढोरबा ढोरहाइपुर के ठंडी तेहन जकड़ि देलकै कि जेना बुझाइ छै सिरक के फाड़ि देतै छौड़ा। है यौ, दुनू आदमी सिरक में की कऽ रहल छियै? आँय? हैं, सिरक में की करै छियै सरकार? बुढ़बा केना छी अहाँ? देख नहि रहल छियै कि जाल से ठिठुर रहली हन, तैयो पूछि रहल छियै की कऽ रहल छी। ए, अहाँ सब पढ़ल लिखल छियै कि नहि यौ? आँय? आँय? के कहलक हन जे पढ़ल नहि छी? अरे पढ़ल लिखल रहितियै तऽ अहाँ सबके जाड़ो लगिते। आहि रे बा, हाँ। जाड़ केकरो नहि गुदा नहि है, हे। चाहे ओ पढ़ल रहे या चाहे नहि पढ़ल रहे। नहि तऽ हमरा बुझाइया अहाँ सब गरीब खानदान के छियै, है। तैं अहाँ सबके जाड़ लगै है। हैं? हम्म। ई कोन बात बाजि देलियै अहाँ यौ? नहि, हमरा बुझाइया मतबरहा सबके जाड़ थोड़े लगै है। आँय? नहि नहि, हम सब गरीब जरूर छी, बुझली, लेकिन ई जाड़ गरीब अमीर देख नहीं लगे है, सबके लग सके है। नहि यौ। जवान बुढ़ापा नहीं देखे है, सबके मारि दे है ठंडी। ताहि दुआरे अहाँ सब घरे में रहू। ओ। हाँ। डर में मारि देलक हन जे राति कखन कनाइत रहै है। हाँ, तू चिंता नहीं कर। अरे माघ के महीना, हाँ, बाप रे, बहुत खराब हुआ। अरे माघ के महीना ठंडी छै बड़ा जोर। आह, अरे माघ के महीना ठंडी के न छै जोर, आ शीतलहरी में आइ तक 9 बजे से पहिले आ कहियो भेलै नहि यौ ढोरबा बाबू भोर। सही बात तऽ कहली। सही बात अहाँ सब बाजि जते रहल नहि छी। कुहासा लागि जाइ है कि भोर के जे जाइ छी झाड़ा फिरे ना, तऽ दिक्कत होइए। आदमी में आदमी टकरा जाइ छी। आ यौ, काल्हि डॉक्टर नुंग कथी लए गेल छलियै हेमियोपैथ के दवाइ लै लए? अहाँ केदन कहलक जे अहाँ भोरे भोरे गेलियै खेती में से खुट्टी गड़ि गेल पिछुआरा में। खुट्टी नहि गड़ि गेल यौ। आँय? खुट्टी तऽ खोचराइए गेल रहे, लेकिन ठंडी में जे ठंडा पानी डबरा वाला जे धोलिए ने पैंठुआ छछरिया कटलियै। हाँ हाँ, हाँ। सएह लागल है। आ चूना लाल जी, कहू ना। अहाँके कोन चीज के शिकायत भेल छलै? कहै छलै खुचुर खुचुर जाइ है लोटा लऽ कऽ आइ काल्हि। यौ की कहू, हूँ ठंडा ततेक है ना हूँ से कखनो कखनो जाइ छी, आ लेकिन ओ जोर कऽ दै है तऽ जाइए पड़ै है। ठंडा में तऽ नहि जाइके मन करै है, हाँ। तैयो चलि जाइ छी। पेशाब जे हुए लगै है राति के तऽ उठै नहि छी ठंडी के मारे, लेकिन झाड़ा जे जखनी लागि जाइ है मुसीबत में उठे पड़ै है। यौ बुझियौ, ओ छै ने गन्दा एगो भऽ बात अहाँ सबके कहू, आँय यौ, अहाँ सब तऽ मैथिली कॉमेडी के हीरो छियै। जी, जी। अहाँ सबके ठंडी किया लगतै यौ? आँय? ठंडी किया नहि लगतै? आँय, हीरो के कहीं ठंडी लगलै हन? बता छी। बता भऽ गेलू ओ अहाँ। थोड़े बुझै है ठंडी के हम हीरो छी। ठंडी के नहि पता है कि अहाँ ढोरबा ई चूना लाल छियै? अहाँके परिचय नहि बुझै है? ओ केना बुझतै? केना केना हीरो के जीरो बना दै है ई ठंडी। हीरो सबके आ ओहो ठंडी मे लगै है माघ की? महीना। आँय यौ, आँय? हीरो सबके ठंडी लगै है? सबके लगै है। के लगै है। हीरोइनो सबके लगै है? हीरोइन सबके? हाँ। हीरोइन के लगै है नहि? निरहुआ के लगै है, खेसरिया के लगै है, खेसारी जी के लगै है, पवन जी के लगै है, सबके लगै है ठंडी। ठंडी लेकिन सबके लगै है नहि यौ? हीरोइन के नहि लगै है, अहाँ सब झूठ बजै छी। हमर पालियो के ओहि दिन लागि गेल रहै। कतऽ? बुझलियै तऽ घूरा फूकि कऽ बेचारी तपलकै तब ठीक भेलै। ओ। आ ओ घूरा फूकै वाला तऽ हमही छलियै ने यौ। श्रोता बंधु, सलाह अहीं देने। श्रोता बंधु, दुनू झूठ बाजि रहल ये। किया? एकरे दुनू के लगै है ठंडी। हीरोइन के देखाबै छी एकर सबके, हीरोइन के एकदम नहि ठंडी लगै है। ए बता छी। अहाँ सबके कलाकार ललिया जी के देखबै छी। पहिले ई बताउ हाँ। कि अहाँ कोन प्रेस रिपोर्टर से छियै? हम अनुकंपा पर सरकार बहाली भेल छियै, छोट मोट गाछी में एगो खोलने छियै। आहि रौ हाँ, बाप। परेश के नाम है भुरुकबा टंच। आय हाय। भुरुकबा टंच एक्सप्रेस न्यूज, भुरुकबा टंच एक्सप्रेस न्यूज। बुझियौ, ई आइ हम तक नहि एहि कंपनी के अखबार एलै हमरा सबके पास। अखबार थोड़े निकालै छियै। तऽ की करै छियै सरकार? सरकार, हम ई न्यूज जे छै हाँ। ओहिमे खास बातचीत करै छियै कलाकार सबसँ। हाँ। हाँ, ई बिगड़ल बाप के सुधरल कंपनी है। आहि रौ बाप। बुझलियै, जेकर प्रोपराइटर के दूगो भुल्ला महींस है। ओकरे लऽ कऽ दिन काटै है। बुझियौ भुल्ली इहे छोट मोट न्यूज अहाँ छपै छियै? नहि सरकार, देखाबै छियै। लेकिन अनुकंपा एगो पर छै ई खुलल। लेकिन एगो बात कहै छी। कहियौ ने सरकार। कतौ उछालबै ने ई रिपोर्ट के? नहि, ई न्यूज सिर्फ भुल्ली महीष जे चरबै छै ने, महिषान सब चौर में, ओकरे पास मोबाइल में जाइ है। सही बात। बाकी कहि रहल पढ़ल लिखल के पास नहीं जाइ है। छी। सही बात कहै छी। आँय? ई जे अवस्था में हम सब अखनी व्यवस्था लगेने छी, केकरो कहबै नहि, बुझलियै कि नहि? ललिया जी, ललिया जी। नहीं आ ठंडी में वो वो सुना सिरक ना। में घुसिया रहा। भुरुकवा टंच न्यूज में अहाँ के बोलाहट है। आय भुरुकवा टंच एक्सप्रेस न्यूज में अहाँ के बजेलहुँ हन हम। हम छी ललिया। हैं? अखन छी अहाँ ललिया? गाल में किया ने बुर लगेने छी तेल लगा कऽ मलिया? भुरुकवा टंच एक्सप्रेस न्यूज में अहाँ के स्वागत अइ। धन्यवाद, गे धन्यवाद। छौ ई ललिया। हाँ रे ढोरबा। ललिया छी तऽ तू की कऽ लेबही गे? की कऽ लेबही? की कऽ लेबही? अहाँ किछु करै छी? नहीं। तर नहि पेहे ई होय। कहू, अहाँ के हीरो सबके ठंडी लगै है, अहाँ के कहाँ लगै है ये? एहि लेल नहि लगै छै कि हम रोज नहाय छी। हमर हीरो सब 6 महीना पर एक बेर नहाय छथिन। बाप रे! बताइ छ तू नहि, यो झूठे कहै है। नहि यो, साँच बजै छी। ई अंडा के ऑमलेट खाइ है तें दुआरे नहि लगै है ठंडी। देखू, अखनो हम हाथे पहिर के घूमै छी। हे बाप रे बा, हीरो सबके ठंडी आ मोना ललिया के नहि लगै है ठंडी? ना। बुझक हो। ए छौरी, स्वेटर पेहर गन, स्वेटर। हाँ, अखनो हम कूलरे चला के सुतै छी। आरो बाप बाप रे! रे बाप, ये कोन बाप के देखियौ। बेटी छा गे? हैं? कुल चला अपन बाप के बेटी छी रे। हैं? बुझक, एते लोग के ठंडी में जान जा रहल है, ई कहे अखनो हम कूलरे लगा कऽ सुतै छी। कूलरे ना, एसीओ चालू कऽ लै छियै। बुझ बाप रे! हाँ। बुझाइ है सुरवीर खानदान के है। आँय? आकरा सबके सामने जे हाफियो करबै तऽ हवा लागे दुआरे भागत आके बगल में से। नहीं, ओनिये हाफी करिया, ओनिये हट के कर, हट के। रौ चुना लाल। नाही नाच के लौंडा। के कहे तोरा नाच के लवंडो? बता छिही आ ढोरबा, तू कनी परिचय दे, सुरमा भोपाली के हो। ए हैं। सुरमा भोपाली के भाई मैं हूँ, सुरमा भोपाली के भाई। मसो मतिया हो तोहर माई, ई मसो मतिया हो रहो तोहर माई। मैं हूँ सुरमा भोपाली के भाई, मैं हूँ सुरमा भोपाली के भाई। श्रोता बंधु, आबि गेलै ढोरबा के माई, तेने छौड़ा कहै है हम है सुरमा भोपाली के भाई, और ई बगल में जे बैसल है छौरी, इएह है एकर लुगाई। देख लियौ कॉम्बिनेशन, चारि चारि गो जोड़ी एक बेर है, तीन गो के ठंडा पाला जतने है, एगो के कहै है हम कूलर लगा कऽ सुतै छी। उ तऽ हिनका सबके आत्मा के शांति ला हम कमल ओढ़ लेलियै। हमरा ठंडा कतऽ लगै छै? बुझक हो। भरल जवानी छै अभी से। बाप रे बा! हमरा सबके बुढ़ापा आबि गेलै। ना, तोहर जवानी तऽ उजला गेल छौ जेना। बुझक हो। ए, झगड़ा कऽ ले। ढोरबा के माई। ना, हम तऽ लुगाइए रहबै। तू है सुरमा भोपाल लिखे भाई, आई मसो मतिया है मेरी माई। हिनकर परिचय भी दऽ रहल छी। श्रोता बंधु, हँसी मजाक बहुत भेलै, आब अहाँ सबके परिचय दऽ रहल छी। ई भेलखिन गौरी जी। गौरी जी भेलखिन ई कलाकार, बहुत बढ़िआँ मैथिलीमे अखन अभिनय कऽ रहल छथि। गौरी जीके अखन ढेर सारा कॉमेडी आबि रहल यऽ जे अपने सब देखैत हैब। बहुत बढ़िआँ एक्टिंग करै छथिन। साथमे छथिन ललिया जी, अहाँ सबके चहिता कलाकार, साथमे चुना लाल जी और साथमे ढोरबा जी। सब गोटे शूटिंग स्थल पर छथिन। एतेक ठंडी में भी अहाँ सबके हँसाबऽ दुआरे ई सब एतेक परेशान भऽ कऽ, एते मुसीबत के साथ शूटिंग कऽ कऽ अहाँ सबके दै छथिन, ताकि अहाँ सब घर बैसल वीडियो के आनंद उठैयौ और इंटरटेनमेंट करैत रहू। परेश्वर बाबू, परेश्वर बाबू। है परेशर नहीं यौ। आय। भुरुकवा टंच एक्सप्रेस चैनल वाला। हाँ। हम कहलहुँ कि जे गौरी हमरा संगे बौआ रहलै हन तऽ एकरा भोला जी खोजैत होतै। आय भोला जी? कियाकि हमर बेटा छै ढोरबा। अरे बुझियौ तऽ। बा। ई केहन बात करै छियै? ये कैसा रिश्ता है समझ नहीं आता है। मैं बेटा का रिश्ता है समझ लीजिएगा। बुझक हो, एतऽ ढोरबा किछु आओर कहि रहल छै आ ई किछु आओर कहि रहल छै। फोन नंबर कब दीजिएगा? बुझक। फोन नंबर कब दीजिएगा? शूटिंग स्थल पर छी, अखन कॉमेडी के शूट भऽ रहल अइ। एते ठंडी में अहाँ सबके हंसाबऽ दुआरे, अहाँ सबके एंटरटेनमेंट दुआरे रंग बिरंग के कॉमेडी बना कऽ ई कलाकार सब पेश करै छथि अहाँ पास में, ताकि अहाँ सब घर बैसल एहि वीडियो के आनंद उठा पाबू और परिवार के साथ आनंद लिअ। तऽ एहिना देखैत रहू हिनकर सबके कॉमेडी। और एतबे नहि, वीडियो सबके खूब लाइक कयल करू ताकि कलाकार के मनोबल बढ़ैत रहतै, और वीडियो सबके दूर दूर तक शेयर मतलब करैत रहू ताकि वीडियो दूर दूर तक जाय, देश नहि विदेश तक जाय। विदेश में हर आदमी देखै और ओकरा मैथिली के सुगंध पता लगै कि मिथिला के सुगंध की छै, मैथिली भाषा के सुगंध की छै। एगो कोन कहावत छै यौ? कोन वाला? जे नहि बाजै मैथिली ओकरा कान पकड़ि कऽ ऐंठ ली। ताहि दुआरे अपना मातृभाषा यानी अपन माय और अपन भाषा दुनू के कखनो नहि बिसरबाक चाही। देश के कोना कोना में घुसे के चाही मैथिली के स्वाद। मैथिली के स्वाद जेना सरसों के साग और मकई के रोटी हर जगह फेमस छै, तेनाहिते मैथिली भाषा हर जगह जेबाक चाही। देखियौ मैथिली भाषा के दूर दूर तक पहुँचाबऽ के लेल कलाकार सब कतेक मेहनत करै छथि। ठंडा में कलपि कलपि कऽ थरथरा थरथरा कऽ अहाँ सबके हँसाबैके लेल हमसब मेहनत कऽ रहल छी। चाहिता तऽ ई हीरोइन भोजपुरियोमे जाकऽ धूम मचा सकै छलै, लेकिन इहो कसम खा लेलकै नहि, मैथिली भाषाके हम सबसँ आगे बढ़ायब। आओर मैथिली भाषाके बढ़बऽके लेल ई रंग बिरंगके अभिनय करै छथि। हिनका देख लियौ। ओतने नहि, अहाँ सबके हँसाबैके लेल हम तऽ अपना घर वाला के घरे में छोड़ि आयल छी। बाप रौ बा, घर वाला के छोड़ि कऽ? घर वाला के छोड़ि कऽ आयल छी आ हमरो बेचारी बहु अकेले होत घर में कछु कटैत। हमरा नहि मलार फटैया जे दुनू आदमी एके जगह रहिती। आ से छोड़ि कऽ बेचारा शूटिंग कऽ रहल छथि ताकि नया नया अभिनय कऽ कऽ अहाँ सबके हँसाबथिन गुदगुदाबथिन। हँ, ताहि लऽ कऽ बेचारा के तऽ बहुए नहि छै, ई तऽ तखनो तेहने छलखिन, अखनो तेहने ठुठुरि रहल छथिन। ई तें हम बगल में बैसल छियै ताकि स्वाद हिनका भेटैत रहे, ताकि हिनका ठंडी में गर्म के एहसास होइत रहतनि। तऽ श्रोता बंधु, अहाँ सबसँ विदा मांगि रहल छी। फेर मिलब कोनो नया वीडियो के साथ, तब तक जय मिथिला, जय मैथिली।